उर्दूसँ निकलल बोली हिन्दीके बधाइ। यूपी, एमपी, बिहार, हरियाणा आ राजस्थानक स्थानीय भाषाकेँ घोटबा लेल बेहाल हिन्दीके बधाइ। तुलसीदासक अवधी, विद्यापतिक मैथिली, रसखान, मीराबाई आ सूरदासक ब्रजभाषा, चंदवरदायक डिंगल पिंगलकेँ अपन बोली माननिहार हिन्दीके बधाइ। केरल, तमिलनाडु, महाराष्ट्र, गुजरात, बंगाल सहित पड़ोसी देश नेपाल धरिक कपार पर चढ़बाक लेल व्यग्र हिन्दीके बधाइ। संग लागल अपन मातृभाषाक बैल चढ़ा हिन्दीक प्रशस्तिगान कयनिहार हिन्दीक पुजगरी लोकनिके बधाइ। बिहारमे मैट्रिक परीक्षाक फॉर्ममे मातृभाषाक कॉलममे अजगर जकाँ हिन्दीके बैसौनिहार हिन्दी प्रेमी लोकनिके बधाइ। जनगणनामे मातृभाषाक कॉलममे अपन मायक भाषा नहि लिखा हिन्दीके मातृभाषा कहि अगरेनिहार हिन्दीक भक्त लोकनिके बधाइ। सोशल मीडिया पर मैथिलीक हितमे हिन्दी बोकरनिहार हिन्दीक खवास लोकनिके बधाइ। हिन्दीके राष्ट्रभाषा बुझबाक भ्रममे जीवन खेप रहल हिन्दीक चेला लोकनिके बधाइ। आ अन्तमे अपन मातृभाषा बाजऽमे लाजक अनुभूति कऽ चौक चौराहे हिन्दी छकरनिहार तथाकथित हिन्दीक उचित वक्ताकेँ बधाइ। से जँ एहि सबमे सँ अहाँ छी तऽ अहूँके हिन्दी दिवसक बधाइ, बहुत बहुत बधाइ।